आइ काल्हि हम एही घूर धुआँमे लागल छी। अहाँ सब सोचैत हेबै कहाँ बिला जाइ छै रहि रहि कऽ। काल्हिसँ स्कूल खुलऽवला छै, तेँ ई काट खोट साट सूट सब लागल छै। धियापुताके काजवला काज भऽ गेलै, जे हमर काज छलैए से बाँकी छै। भोज कालमे कुम्हर रोपऽके आदत छै ने, ताहि दुआरे आब काल्हि स्कूल खुलतै तऽ आइ 2-4 दिन लागि कऽ ई सब घरके काज कयल जेतै। खैर अहाँ सब ई सब छोड़ू, अहाँ सब देखिए लेलियै रातिम दिन तक। रातिम दिन के बाद एक दिन और हम नैहरा में रहलहुँ, तऽ तकर वीडियो नहि देखेलहुँ हेँ। नैहरा में ओहि दिन की की सब केलहुँ से हम एहि वीडियो में देखा दै छी अहाँ सब, तऽ देखै जइयौ। एडवेंचर आइलैंड के ये कौन सा है? ई कोन गाछ सब छै देखी? बैम्बू ट्री। बैम्बू ट्री, बांस के गाछ, आम के गाछ। तऽ ओहि दिन हम भोरे भोरे पहिने गाछी घूमऽ गेलहुँ। एहन सुन्दर मिथिला धाम दोसर पायब कोन ठाम, दुल्हा दुल्हन सीताराम जनकपुर में। कम से कम मैंगो नहीं मिला तो नैहरके आनन्द तऽ तहने जखन कि सब तरि घुमि लिअ, बाध बन गाछी बिरछी। तऽ कटहर देखलियै मारि तेरासँ फड़ल, आ वापस जाइएके छलए तऽ कहलहुँ एक आधटा कटहर तोड़ने जाइ। आ श्रीके पहिला बेर गाछ चढ़ेलहुँ। गे मरने है तो गे। ओ हाँ, क्या आसान है। पहली बार मैं सिंगल टीम में पेड़ में चढ़ी हूँ। घुमा घुमा। मैं फेंक दूँ यहाँ? फेंक दे। हाँ फेंक ना। दीदी आप पकड़ो। हाँ फेंको ना, फेंको ना। हम ना तारीफ करेंगे मेहनत की है और हम लेकर जाएंगे। कहबै हमर नाना के बगीचा में आम अइ, कटहर अइ, लीची, लीची अइ, दूध पड़तै। कटहर लऽ लै ने तोर श्री। आ ई वाला फाटल वाला तोड़ ले सॉरी, दूध आँखि ताँखि में पड़ा ले। भऽ गेलै। होशियारी से तोड़िहे। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै, बेसी नहि तोड़ही। बेसी नहि। अखन भऽ गेल। पकतै लऽ ने। जायब ने। चल। केना लऽ चल? झोरा थोड़ी लायल छै, चल। तीन नहीं तोड़ने थे। हाँ तऽ लऽ केना जेबहीन? चल गई, डंटी लागल तोड़ै छै तऽ ओ हो गेल। ले डंटी। आया थोड़ा हकड़ा। ए देख, कोई कत खैस नहीं पड़ी। गाछीसँ अयलाके बाद हम दुनू बहिनी चललहुँ भिखरिके चूड़ा लाइ चुलाइ तिलबाइ सब जे बान्हल छलै, जे मोटरी उतरलै से बेन बाँटऽ। जनउ समाप्ति के बाद हम सब जा रहल छी बेन बाँटऽ, भिखरि के वाला बयान बा। भिखरि के जे सामान छलैया से बाँटऽ। सब पाहुन परक चलि गेलै, हमर पीसियो सब दान दहेज लऽ कऽ चलि गेलै, खाली हम दू बहिन बचि गेलियै। तऽ जिनका जिनका बेटा होइन से बहिनके मान आदर कऽ कऽ राखू, किएकि तऽ बड्ड काज होइ छै बहिनके। बेन बाँटऽमे हमही सब छियै। आ नहि तऽ हमरे सबके बता। कोन अंगना? अच्छा चलू चलू बैसू कनी तऽ जायब। गाममे घूमै छै लोक कथी लए, चलू कनी बैसू। अपने ई सोनी हमर कक्का के बेटी, अमीरी कक्का के बेटी। तऽ नहि चिन्है छियै जे ओ सब एहिठाम कहियो रहलखिन नहि, तऽ देखबे नहि केलियै। तऽ छोटे मे अकेले असगरे। आ भाय दूटा दूटा, दुनू के जनउ भऽ गेलै। बियाह ओकरे भतीजा के ने छलै जनउ, हमर भतीजा के जनउ। अहाँके भतीजा के छलियै जनउ? हाँ। ओ आब कोइ गाममे रहै नहि छथि, तैँ गाम घरक समाचार एक दूसराके चिन्हार जनार बहुत कम भऽ गेलै। आ ई अपना मिथिलाके परम्परा, धी बेटी सब आबय तऽ तेल सिन्दूर। देखियौ जिलेबीके गाछ नहि देखने हैब तऽ कते रास जिलेबी सब नीचोमे खसल अछि। आ कते अङ्गनामे लोक नहियो छलैए तऽ थारी बाटी ताकि कऽ आ अपनेसँ बेन धऽ देलकै आ झाँपि कऽ चलि एलै। नहीं नहीं चाय नहीं, ज्यादा समय लागि जेतै। नहीं समय लगतै, तुरंत गैस पर कते टाइम लगतै। ए घरवैया सब घर में छियै कोई? समझे किलो परवल ल लेलिए। कनिया के बुझाइए लेबर तेबर आयल छथिन की? नहि, ई जमाय छथिन। अच्छा चंगे कन कनिया देखा गेल, कनिके देखलियै तऽ पूरा के देखा देतै। सतीश के नमूना छै तऽ भेलै ने, तऽ अहीं के नहि भेलै। वएह ने कहै छियनि, तऽ हमरे बेटा छै ने। गाममे जे कनि नीक नीक चीज हमरा देखायल, अलग चीज देखायल, जे हमरा नीक लागल से अहूँ सब लए रिकॉर्ड कऽ कऽ हम लेने एलहुँ। आ कनिया आब कते दिनसँ आदत जँ छुटि गेल हैत, नहि देखऽके आदत हैत तऽ कनियो देख लिअ। कोन गाम अइ अहाँके? दुल्हा। ई दुल्हा वाली काकी छथिन, हिनका ओतऽ एगो भगवती छथिन जिनकर नाम छनि कनिया माँ। ओ एना भेल छथिन कि एगो कनिया बियाह कऽ कऽ एलखिन आ साँझ जे देबऽ गेलखिन तऽ भगवतीके पीढ़ीके ऊपर दीप धऽ देलखिन कि ओ ओही पीढ़ीमे ही सनिया गेलखिन। आ खाली हुनकर कनि केश आ हाथके कड़ा रहि गेलनि। साँझ देबै ओहिपर धऽ देलखिन, बस ओ जे छै से अपन पत्थर भऽ गेलखिन। लोक गेलै हुनका जे ओ झोँटा कनि रहै से धऽ के घिचऽ लए आ भूरी पत्थर भऽ गेल। ओहि दिनसँ अथी तऽ ब्रह्म जहन एलखिन देहपर तऽ ककरो तऽ कहलखिन जे हुनकर नाम धरबनि कन्या। बहुत दूरी दूरीके लोक जाइ छलै हुनका लग पोखिया गोहार। आ न आब ओ देवता न ओ शक्ति, पहिलका शक्ति पर हुनकर घर दूधेसँ निपाइ छलै। ब्रह्म जे छलखिन हँ सौंसे गाँव तऽ ओ भगवती भेलखिन कि ओ ब्रह्म भेलखिन? ब्रह्मो छथिन ओहि घरमे, ओहि घरमे ब्रह्मो छथिन। अच्छा। हुनको पीढ़ी छनि, 3टा पीढ़ी छनि। अच्छा, तऽ जकरासँ बियाह कऽ कऽ आयल हेथिन हाँ। से पुरुष? ओ पुरुष रहलखिन ओनाहिते। अच्छा, ओ पुरुष ओनाहिते रहलखिन। आ ओ गोसाई बाबा जे छथिन से हुनको कोनो रहनि उपनयन ठानल आ ओहिमे ओ गेलखिन जे कोनो मजिलमे चलि गेलखिन। कथीमे? केओ मरि गेलै तहीमे आ ओ हुनकर रहनि उद्योग भेल। अच्छा। आ ओ ओतऽ गेलखिन, बस कहै छै लोक नहि तऽ जे नतल छै कतहु नहि जाय देबाक चाही। ओ गेलखिन, बस ओहिठामसँ जे एलखिन तऽ खसि पड़लखिन, खसि पड़लखिन, खतम भऽ गेलखिन। तऽ ओहो अपन स्वप्न देलखिन जे हमरा पूजा दे, हम ब्रह्म शिव। अच्छा, हुनकर नाम पड़लनि गोसाई। गोसाई। हमरा गाँवमे आगि लागल रहै, तऽ आगि लागल रहै तऽ अहिना हुआ ब्रह्म आगि, लोकके खिड़कीके बार बन्द आ घरमे पलंगड़ीमे आगि लागि आँय? बुझलियै? मने 22 दिन तक अहिना रहलै। आइ ओकरा घर, काल्हि ओकरा घर, परसू ओकरा घर, एना कऽ कऽ। अच्छा, ई नहि जे कि एक दिस से जरि रहल छै से? नहि, से नहि। आइ सब हमेशा जे छै से लोक अपन तैयार आ आगि जे लगै तऽ घर नहि जरै, ओछान बिछान जरि जाय, पलंगड़ी जरि जाय, लोक मुस्तैद भऽ जाय। तहन इएह ई नहि छलै। एम्हरके बात ही कहै छी। अशोकके कनिया, अशोक कारीके कनिया, तऽ एकर बाप छलै तंत्र विद्या सेहो करै छलै ने ओतऽ रहि हँ, ओ दुल्हे के औरंगाबादमे शायद। औरंगाबादमे रहै छलै आ मास्टर छलै आ तंत्र विद्या आ घरके पूजा करै छलै। किनका पूजा? आ घर। आ घर के होइ छै आ घोड़ी जकाँ। अच्छा अच्छा अच्छा। तऽ ओ जे छै से उएह कीर्तन कऽ देलकै दुनू बहिनी, सब ओकर खानदाने उएह पूजा। तऽ ओहिठाम दुनू, तऽ ओहिठाम लोक जेना कीर्तनमे कहै छै ने सीताराम या काली दुर्गे राधे श्याम, से नहि कहलकै ओ एतबे। आ ओहिठाम कीर्तनमे केलकै जे प्रलय काल के पाले बनकर प्रभु का मान बढ़ाते चलो, भक्त का मान टले न टले, प्रभु का मान टल न सके, प्रलय काल के पाले बनकर। इएह जे छै से 9 दिन तक नवाह भेलै एहि अथीसँ, तखन जा कऽ। चल। खाइए के। सएह तऽ। हार नहि होइए, हम देखती तऽ भागल जाइ छियै। मनिकौली के छथिन। महाराज ने इजोत में बाबा खोंच लेने छियै। देखियौ, घरमे घरबैया केओ नहि छै, ठीक छै, बन्द छै। एहिठाम अचार सुखा रहल छै। एकटा अचार हम टेस्ट स्वाद चीख लै छी। गाम घरमे किछो चोरा कऽ लऽ जाउ, कोइ दिक्कत नहि। अहाँ गेलहुँ अङ्गना आ एको बेर ई नहि खोज केलियै जे कि होइ छै जे लड़ाई करत हे पीसा, देखने जाइ छै एहिठाम पोखरि मे गोतार मे। यौ पीसा। देखियौ, एहि काकीके घर हमर घरसँ बहुत दूर छै, 1 किलोमीटरके अन्तर हेतनि, आ तैयो ई पीसा एहि सरोजनीसँ शिकायत कऽ रहल छथिन जे अहाँ हकार पुरऽ एलहुँ तऽ हमरा खोज नहि केलहुँ। हमरा होइए जे हमरा सबके तऽ आब दोसर घरके लोक नहि चिन्हतै, आ एगो समय छलै जे भरि गामके जमायके पुतहु सब चिन्है छलैए। कमसँ कम हमरा तऽ कहै छै जे भेँट करितहुँ तऽ हम तऽ जे बतियाइत बतियाइत इम्हर अबितहुँ चाहे उम्हरे बतियैतहुँ, बताउ। अहाँ अहाँ जे छै से आगे। हम तऽ तो की कही हुनका एम्हर उम्हरो अहाँके झोटा तऽ भोर डर बाइक से अभी ना। यौ, हमरा डर कथी के हैत? अहाँ ई कनिया देखियौ कते दिदगर छथिन, हिनका बेन देबऽ नहि पड़लनि, ई अपनेसँ लऽ कऽ खाए लगलथि आ संगमे हमरासँ काजो करबा लेलथि। कहलथि एलै एलहुँ हेँ तऽ कनि गहूमो फटकि दिअ। आ आबैत कालमे ई डोम्बाके घर पड़ल तऽ बरसाइत छलैए, कहलियै बियनि लए कहि दियै, अहूँ सबके देखा दी हमरा गामक डोम्बाके घर। हे हे, बेसी नहि सुनू, बुझिए गेल हेबै जे की भऽ रहल छै। हँ, अहूँ सबके झेलऽ पड़ैत हैत गाम जाइत हैब तऽ। गामके ई सबसँ बड़का त्रुटि छै, कमी छै कि रहत रहत कतहुसँ बर्तन खड़खड़ाए लागत, झगड़ाके आवाज आयत। ओना काल्हिए हम कतहु पढ़लियै जे ई सीताजी श्राप देने छथिन मैथिलके जे मैथिल सब एकठाम संगठित भऽ कऽ रहिए नहि सकै छथि मिलजुलि कऽ। गामक खाली नीके चीज तऽ नहि होइ छै, अधलाहो होइ छै। हम अधलाहो देखा देलहुँ। आब घर अयलाके बाद जायके तैयारीमे ई हम मोटा चोटा बनि रहल छी। आब विदाई की सब भेटल से देखा रहल छी। देखियौ मे के आ हिनका लए औंठी आ श्री लए एगो ई पायल। ई बड़ुआ के नानी गामसँ एगो बड़ुआ के आ ई एगो बड़ुआ के नानी गामसँ बिछिया। ई दूगो लोटा एकासी जाग के एकासी जाग के थोड़े थोड़े सामान बेटी सबके बटाइ छै, तऽ एहिमे सँ कनिक रास सामान हमरा भेट गेलै। एगो किचन सेट बर्तन मिलल हैया श्री के किचन सेट। किचन सेट मतलब ई थारी माटि मंगल वाला छै। आ ई किचन सेट नानी खरीद देलकै तऽ श्री के किचन सेट। और साड़ी सब देखा दै छी। एकटा साड़ी जे भिखैर वाला तऽ पहिरने देखने छियै। ओकर बाद ई एगो भाउजके तरफसँ ई माला, माला दूटा साड़ी सासू माला दूटा साड़ी भेटल है। ओकर बाद ई साड़ी तऽ अहाँ देखने छियै। एगो ई साड़ी, एगो भाउजके नैहरसँ ई साड़ी आ एगो भाउजके नैहरसँ ई साड़ी, दूगो भाउजके नैहरसँ दूगो साड़ी। और ई माटि मंगलके साड़ी आ ई धोती, एक टाल धोती। एगो साड़ी है ई साड़ी तऽ भौजे के के छै ने? हाँ, एगो और साड़ी, दूगो साड़ी हम लऽ के आयल रहियै, एगो ई साड़ी, तीन गो साड़ी सबके भेटलै तऽ ई तेसर साड़ी धोती। हाँ, दूटा हिनकर, दूटा बाबूके। श्री के कपड़ा देखने छियै? श्री के कपड़ा अहाँ सब देखने छियै। एगो उपनयन दिन पहिरने रहै आ लहंगा उदोग दिन पहिरने रहै, ओ दुनू। आ अखन ई जा कालमे एगो ई फ्रॉक भेटलैए विदाइके, 3 सेट श्रीओके भेटलैए। और ओम, ओम हालाँकि आयल नहि, ओकर कपड़ा 2 सेट खरीद कऽ हमही लायल रहियै। तऽ ई छै कुर्ता, और नहि लेलियै। ई कुर्ता पैजामा छै ओमके लेल। ई बरुआ के दही लगाबऽ कालमे ई छिप्पी भेटल रहै, नानी गामसँ आयल रहै तकर। आ ई सिनुरहार कालके प्लेट, इहो नानी गामसँ आयल रहै। दुनू बरुआके नानी गामसँ कते 11-11 गो के आयल रहै। तऽ ई सब हमर दान दहेज अछि। नानी से पैसा मांग लो, पैसा दे दो। और हिनकर शर्ट पैंट ई कपड़ा सब अपन पहिर के चलि गेलथि। आ ई सब साड़ी पर के लहठी सब 5-6 जोड़ी। अहूँ सबके लागैत हैत कि कते बताह छै, सजमनि काटऽके सीन के लए दऽ देलकै। ओ एहि दुआरे जे एतेक स्पीड कटा रहल छै जे कैमरो नहि एते स्पीडके कैप्चर कऽ पाबि रहल अइ। आ एते मेही शायदे कोइ कटैत हैब, ताहि दुआरे। ओना आब हमर जायके बेर भऽ गेल, तऽ एकटा हम अहाँके, अहाँ सब सजमनि काटैत देखू, हम अहाँके एकटा विदाई गीत सुना दै छी। कतहु हम सुनने रही तऽ हम कहलियै चल अहाँ सबके सुना दै छी एहि वीडियोमे। ई समयो ठीक छै ताहि दुआरे। कतेक गंवारी छली हो जेठ भैया, कतेक गंवारी छली हो जेठ भैया, नहिरा के मुँह देखब कहिया। कतेक गंवारी छली हो जेठ भैया, कतेक गंवारी छली। हो जेठ भैया, नहिरा के मुँह देखब कहिया। लाले लाल डोलिया के लाल ओहार, ताही पर लादल पौती पेटार। लाले लाल डोलिया के लाल ओहार, ताही पर लादल पौती पेटार। बाबूजी के छियै हम बेटी बतहिया, बाबूजी के छियै हम बेटी बतहिया, नहिरा के मुख देखब कहिया। कतेक गंवारी छली हो जेठ भैया, कतेक गंवारी छली हो जेठ भैया, नहिरा के मुँह देखब कहिया। लौंग इलायची सरौता सुपारी, भरी भरी लादथि भौजी बेचारी। लौंग इलायची सरौता सुपारी, भरी भरी लादथि भौजी बेचारी। माए जे कनै छथिन दऽ के अहुरिया, माए जे कनै छथिन दे के अहुरिया, नहिरा के मुँह देखब कहिया।